बुढ़बा के खायत पियत एम्हर और पेंशन उठा के दऽ आयल ओ पुतोह के। बुढ़बा के जतेक करै छियै ने ततेक माथा पर चढ़ल बड़ा टेंशन। गोटी खाइत खाइत पेटमे जेना गैस बुझा भऽ गेल। कनि खाना ताना बनल है तऽ कनि लाउ। ओना एते छन गैस बनल आ खानोके लेल प्राण छूटै छन आ नहि बनेलियै खेनाइ। खाली पेट वाला खेलिए हन रोटी। हँ तऽ आइ खाना खा के जे कहने है आइ खेनाइ नहि बनेलियै हन, बुझलखिन ने? किया? हिनकर किरदानीसँ आओर किया। आब तक तक हम कथी कऽ देलियै? ई की करथिन, ई चाहै छथिन जे घरमे ड्रामा होय रोज रोज के महाभारत, बुझलखिन? हमरा कारण? हँ, ई जे पेंशन जे उठेलखिन से जे पुतहुके दऽ एलखिन से एक बेर पुछलखिन जे एम्हर खाइ छथिन पियै छथिन तऽ एम्हर? हँ ये तऽ हर बेर अहें के दै छी, आ एबरी दैये देलियै तऽ कोन तऽ बेचारा हर बेर जे दै छथिन हमरे तऽ हर बेर तऽ हमरे उठेबो करै छथिन ने, तऽ ककरा देथिन? आब कनि पेंशन ला अहाँके टेंशन। हँ तऽ टेंशन हैत नहि हमरा? बता। हँ? बताब ये, ओकरा कते दिक्कत चले से अहाँके पता है? ओ हमरा कतेक दिक्कत चलै छै से पता छन? अपना की दिक्कत चले? सएह तऽ क्या कमाए कऽ आनि कऽ दै छथिन तऽ अपना की दिक्कत छै? देलखिन ने कहियो? नहि, कहियो नहि देली। सएह तऽ कहै छियनि। ये आब हम एक साल से 1500 नहि 2000 कमाइ रुपया छियै। पेंशन जे उठबै छै तऽ से जे दै छै ताहिसँ 4 गुना हिनकर दबाइ होइ छै। कतऽसँ हम करबै? दबाइ के करबै? हँ? के करबै? हमर बेटा करबै, बेटा पुतोहु ककर करबै। छियै? ककर छियै बेटा? हमर बेटा हँ? पुतोहु। कथी के बेटा पुतोहु? नहि बुझै किछो नहि न। मतलब हमरा ससुर नहि बुझै छै। एगो हमही टा छियन आओर नहि हमही टा छन? छियन, हँ? ये। करै लेल कहाँ आबै छन? आबै छन एको बेर? ये छोटकी सा के ई चीज किया रहै? किया नहि ई चीज रहत? किया नहि रहत? ई हँ? चीज रहै छै, हिनकर बताउ। बड़ प्रेमगर छन तऽ जाउ तऽ ओकरे लग बैस। प्रेमगर वाला बात नहि, जेहन अहाँ छी तेहन ओ है, लेकिन ओकरा से ज्यादा मानदान अहाँके करै छी। कथी अहाँ मानदान करै छथि? आब देखू। की मानदान हमर खेले? जे काम कहै छै कहिए दै छी। आब की चाहै की छी? कऽ दै छै? हमरा हाथी घोड़ा यऽ? हँ कि कए गो महींस यऽ, माल जाल यऽ, तकरा चरबै लए हिनका कहै छनि कि बकरी पोसने छी तकरा कहै छी चरबै पोसै लए लेल। तऽ पोसबे नहि करै छी। नहि ओहिठाम ओ पोसब। कुटुम टिका हिनका दै छी। दुआरे, हिनका दुआरे। हँ ओ हम ही खा लेब जे- दूध जे देबै तऽ हँ। हम पी जेबै। हम पी जेबै। चलि जाउ बहस खेतसँ। नहि ठीक करू, छै ने? नहि तऽ हमरा हमर जखन मोन देह हेतै तखन झुरझुराइत खाना रहै बनायब। कुछो हिनका ज्यादा देह हमर खूब झुरझुराइत रहैया, अखन किछो नहि छै। आइ कहलक के जे हम ओकरा पेंशन देब? कहलक के? ओएह कहलक जेकरा अहाँ दै लए गेलियै से, बुझलथि? तऽ रिश्तो बनाबै छी आ दुश्मनियो करै छी। हँ तऽ रिश्तो बनाबै छी, ओना नहि कर करिते हमरा, ठीक छै ने? ये अहों ले है, हँ। अहों ले है। चाही राखो, ठीक छै ने? पहिले दऽ आबथुन आ 100-200 रुपया एम्हर दौथ आ नहि दौथ ताहिके दबाइ होइ छनि ओहिसँ ज्यादा कऽ। हँ आ झूठे के नाम हमर ये अहाँ बदनाम नहि जोरे ने करबो। बहसे केना ठीक छै ने? बुझियौ बुढ़बा के एक बेवकूफे पर। हँ तऽ जाउ, जखन अच्छा। खेनाइ बनतै ने तखन आवाज लगा देबनि या आबि कहिया जाइ 2 घंटा कहिया? बाद। परसू तरसू बनेबै हँ खाना? नहि बनायब, जखन मोन हैत तखन बनायब, ठीक छै ने? टेंशन अखन नहि दैत बनबैके रहत। मोन यऽ। जब भी हिनके टा मतलब एगो उठता टेंशन 10 होइ बजे छै। बने तऽ हिनका से पूछि कऽ, हँ, हिनका से पूछि कऽ। हँ ई हमर मालिक नहि छै। हमर कोई हँ? नहि कोनो वैल्यू कोई नहि, वैल्यू नहि। बहुत ये वैल्यू हम आज देलियै। छियै काल्हि नहि छी। हँ बुझलियै? तऽ अहाँ कहियो नहि, अहाँ सबके पहिले खा जायब मुड़ी मोचड़ि कऽ ताहिके बाद हँ, हम मरब। अहूँके मारि ठीक के छै तब ने? मरब। जायब। हँ सभक ओकरी खा कऽ ताहिके बाद अजगर सोचे भऽ है गलत, सोचे गलत है। सोचे गलत। बुझलियै? वएह में हमर बेटा के कहाँ टेंशन होइए जते अहाँ टेंशन लै छियै? आँय? बेटा जखन देखत अहाँके किरदानी तखन ने। नहि हम तऽ कुछ चल तऽ बेटा लग मे तऽ बड़ मिठगर मिठगर बात बाजै छी। हँ आ अहाँ लग हँ? पूरा तीत से बजै छी, तऽ। जहर कऽ दै छी। जहर कऽ दै जहर छी। कऽ दै छी। हँ चलि जाउ, कखन नहि बताबऽ, खेनाइ तेनाइ बनेबै, बताबऽ। ठीक छै ने? इएह बात हम आ बनेबो जाके नहि जाके करबै। कहियै कि हमर पुतोह 20,000 रुपया जम ककरा कहथिन ग? ककरा कहथिन ग? कहत ग ने लोक के- लोक लोक के के लोक अहाँके हमरा की टेंशन- कऽ लेत? हँ, लोक की कऽ लेत अहाँके हमरा? टेंशन नहि लोक- हँ? लोक से होइए। हमरा कोनो टेंशन नहि यऽ, ठीक छै ने? नहि, सबसे हम हिनका बड़का ठाम छियै। गुड़ चाउर नहि फेक फँकै छी, बुझलखिन? हमरा नहि यऽ हँ। 17 गो अतरी। अहाँ जकाँ नहि बुझलियै? अहाँ जकाँ नहि यऽ। हम दिल के साफ छी। बताबऽ, बाप हमरा साथ में एना करते बाप? तखन हमरा ने हमरो सब चीज पता छै, बुझलखिन ने? हाँ देखी बौआ, बाप रे, अच्छा टाइम बुझलियै। हम ठीके समय पर एलियै। एहि बेर के पेंशन की के पेंशन आब की देख, अकरो लेस देलकै। दऽ एलै पेंशन उठा कऽ लेस- पेंशन हमरा पेंशन पता करै है, हमरा पता है, तें लए हम पुछलियै से तऽ जे की कहै कोन छै। बड़का बात हम कऽ देलियै? कोन बड़का बात कऽ देलियै? हर बेर तोरा दै छै, एक बेर दैये देलियै, हर बेर तऽ जे कोन दै बड़का छै तऽ 5-5 हजार के दवाइ होइ छै हर बेर, से बिसरि गेलखिन। एकटा बात बताउ, हाँ? जहन भिन्न भऽ गेल छै हैं, जहन तू हमरा में खाइ छहक, हम तोहर जे सुख दुख बाँटै छियह, कहियो तहन दोसर के केला देलहक तब? हाँ? हैं? आइ तक ओ लोहन गेल गोटी बुढ़बा अहें के सब कुछ दै कहलको कहियो? से आ आइ कनि दैये देलियै तऽ तू ओ ई तऽ दऽ अमलो देलखिन, पी लै छै। लेकिन हिनका कहियो जरल साग दै छन खाइ लेल? के छौ ताहि तोहरो? दुआरे के छौ तोहरो? रे तू बच्चे रे, केहनो है तऽ तू भाइये होतो, भाबुए होतो। कथी के ओ भाबो? कथी के कथी कथी के के भाबो? हैं? खून है, खून है, खून। हाँ। तोहर संतान तोरे नहि भेला। हमरा हेतै, हमरा हेतै। आ तू ड्रामा करै छह। भाई भाई में पैसा के भी- लगाबो, ओकरा से पैसा लगाबो। देखै छियै देखै छियै थोड़े जुबा बात करे रे, आब दऽ देलियै तऽ फेर लकाइए। बाप रो बाप, बाप रो बाप, तऽ पैसा लगने भाग। देखू कोनो काम छलै खर्चा कऽ ठीक छै, तऽ आइ से जे छै एक महीना ओतहि रह, ओतहि रह। देखै छियै। बुझलक? एक महीना। देखै हम की देखिए से अहाँ के की? कहू ने। दुनू हम तऽ जहन कहै छियै तखन बड़ खराब तू लागै नहि छै। लेबहक ने? हँ? तऽ जाइ छै 10 टो उपराक देबह, हम जाइ छी उपराक देबह आ खाना। कथी उपराग देल जेबै? देखिए, फेर लड़ाइ करेबै? हँ? आ ये तऽ हमर पैसा के हम लागल किया? अहाँके पैसा तोहर लेलक? पैसा लेलको हन, तोहर पैसा लेलको हन। तोहर पैसा लेलक ने? बाप छलियै देल। हँ तऽ ठीक। आर कोनो बाप? है, हँ तऽ देख, सीधा ये हम सवाल एकर ई छै जे छोड़ि दियौ, ठीक छै? हँ, जेना एक पैसा महीना दऽ तक एलै ने। खाना नहि बनतै बुढ़वा के, जब एक महीना ओते खाय। अरे खाना नहि एकर बनतै, मतलब दवा है तोहर दारू दुनू किछो के नहि। चाही खाना बनेलहुँ नहि, चली कहलियनि खाना खाय लए दै लए तऽ कहै नहि। खेबा खेबा, होटल से मंगा लिअ। इएह बात ककरो कहू 10 गो लोकके। एक तऽ तोरा दे। बाप रे, से तऽ चले नहि, गाँवमे चले नहि देतौ तोरा, चली कि नहि? बाप रो बाप, दिमाग चकलेने है हमर। अते बेटा तोरा गरियाबै छला, अते पुतहु तोरा गरियाबै छला, तैयो ओहि बेटा पुतहु के तऽ की करियै, की करियै? इहो औरी काटै छै तऽ अपने घाव, इहो काटै छै तऽ केहनो हँ तऽ जा। अरे बेटा कथी पुतहु लए रहै। जीरो केने छी? अच्छा, रहऽ ठीक दियौ छै। ने, छोड़ि दियौ ने। ड्रामा कर भैया। जीरो करैत रहब। देख छियै बम हिनकर काले ने। इएह करबै छथिन घरमे, ठीक हम छै? करबै। नाटक ड्रामा। हँ जाउ। ठीक है। जखन खाना ठीक है। बनेबै ने तखन जाके आवाज हम बनेबै। कहै छी केना ने हमरा बड़की बेटा पुतहु निकाललकै तब हँ तऽ देखियौ। कहथुन ने, हमरा डर डरामा नहि पर यऽ, डरामा। हमरा नहि यऽ डर, ठीक छै ने? 10 गो हँ, लोक डर, देखबै। तखन हिनका